नाम नाम दुर्गा पूजा के मेला बल बाली के लागल छे। हमर दोस्त सब गेले हन देखे ले, बैल गांव के लोग सब गेले मेला देखे ले। काजना बल बलिया लागल छे, ताबल वाला झूला सब छे। जाय छी हमहू my के कहबै, my गे हमरो पाइ दे, हमहू जाब मेला देखे ले, हमहू ताबल वाला झूला पर झूलबै। ओए ओए जाय छी जल्दी जन घर पर कहबै my के। खाना पीना बनि गेलै, चुनाव कहाँ चलि गेलै? खा लीते सबेर सकाल तऽ नहि होतै। ई छौड़ा एक रत्ती आंगन में नहि रहै छै। ओनाहितो नवरात्रि के समय छै, हर जगह होते रोड बाट पर लोक सब जाइत होते अबैत होते। आ दुर्गा पूजा के बड भीड़ लगैत रहै आब रोड बाट पर। आई छौड़ा कहीं निकले है तऽ हमरा डर लगैत रहैया। कहाँ चलि गेलै देखै छह? खा पी लीती तब घास भूसा ला जैती अपन हम। आ से छौड़बा नहीं ही के कहाँ जा तकेला हम अपने अयतै। एक काम कर, हम घर से निकल जाय छी। मैं गए बुझा चल अयलै मैं गए कहलियो की की बात? बलबाली के मेला लागल छे दुर्गा पूजा के। ओ अरे बाबू तो उ त लगबे करे, हर साल लगे दुर्गा पूजा के मेला अपना सबके बड़ भारी। लागे कहलियो की, कहलियो की तू हमरा पाइ दे ना, हम जेबै मेला देखे ले। मेला देखे ला? ओ भइल गांव के लोग सब गेले, हमर दोस्त सब उछला सब गेले, सब गेले मेला देखे ले। हम जेबै my गे। अरे चल तू एना कल तू चल। रुक रुक, हुनका सबके पास जे भी कोई मेला देख गेलै ओकरा सबके पास पैसा छै, तें दुआरे मेला देख गेलै। हँ तोरा पास छौ पैसा? तू देना, तू देना, तू कहाँ से दियो? तू देना गेतली देखी हो क्या? नहीं गेतली में नहीं, तू चला के लागले अभी हमरा पाई दे ना। रे बेटा कहाँ से एतै? आँय एक साँझ खाइ छी तऽ एक साँझ लझकै छी, हमरा लग पैसा कहाँ से एतै? जो दाई गमला नहीं जे मेला देखे ले मरसट की बनेलियो हँ, मरसट की खाय पड़तो? ना हम नहीं कुछ खेबै, हम मेला जेबै देखे ला। हमर बेटा बुधियार ताबल वाला झूला झूले ला जेबै। हमर बाबू बुधियार है तऽ जिद नहीं करते, जिद नहीं करते। ना हम मेला जेबै। पता हाँ तोहर बाबूजी जे गेलखिन ना बाहर खटे, हुनको काम काज नहीं लगे, तै दुआरे अपना सबके एते दिकदारी एते दुख भऽ रहल छै। अगर हुनका काम काज लगते तो अते दिक्कत नहीं होते। हमर बेटा बुधियार है, नहीं जिद करता है। ना ना जाई जाई हम पास है, हम मेला जेबै। कहाँ से दियो पैसा हम? कहला तू हमर माथा भुकाबऽ लगले तू। जब जदी नहीं हम जब तक हम तापुन दाल फेंक देबै। ना हम फेंक देबै, फेंक देबै, जो हम फेंक देबै, फेंक देबै, तोल देबै सारा बर्तन फूट जेतै। हम जब तक बोल बाल देबै हमरा पाइ दे। कहाँ से देने छै पैसा त? ओ तो बैल गांव के लोग गेले मेला ले गेले, हम ओकरा से के पास पैसा है त गेले, तोरा हम कहाँ से दिया? तू जता जते लेकिन दे हमरा पाइ, हम जेबै। कोना समझाइ लड़का के, हम कोना समझाउ? हम जब तक हम हां एकर जिद कोनो खराब नहीं छै। मेला ठेला के दिन में कौन बच्चा नहीं जाही मेला देखे? कौन बच्चा के शौक नहीं होई कि मेला देखो जाती? सर सने से लेती की हम करू, कुछो नहीं फुराई। हम तुल देबै पलदा के, हम तुल देबै बीच के। अच्छा सुन सुन, जाई है मेला, जाई है मेला, जाई है मेला, नहीं है तो जिद कर। हां दे दे तू कनिका लंग ने मेरा, हम बाकी चाची होता सब छी। ठीक कथी ले आबै छी ना, काम छै, पैसा मंगना आबै छी। ठीक है पाइ लगे घरे में रही है। आई सबटा सामान जे ढलमनली सबटा उठा के धो दही। त पाइ लगे अभी हम जेबै ने मेला देखे। हां हां तू जेबी ना? हां पाइ लके अबे त दुनु my बेटा जे मेला देखे। ओए ओए नाम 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 जल्दी आइया, जल्दी आइया मैं पाइ लके। ओए नाम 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 मैं गेले पाइ आने ला। आ तो मेला देखी जेबै। नाम नाम ओए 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 आ तो मेला देखी जेबै, तबल वाला झूला झूलबै। नाम नाम ओए ओए आ ना बहिन पहिले तू। अरे सब व्यवस्था क के धैले छियो। आ तो नहीं त की हमर बहिन अयते, हमर बहिनो अयते त नहीं हम व्यवस्था क के रखबै? हाँ जल्दी शर्मा चले आइए सवेरे सकाल, कियाकि मेला देखे जाय के है। हाँ अच्छा कतऽ तक पहुँचली? अच्छा ठीक छै, ओतऽ से टेम्पू पकड़ के डायरेक्ट हमरा घर पर आइए, आ कतौ जाय के जरूरी नहीं छै, की बुझली? हाँ अच्छा ठीक छै, अच्छा ठीक छै, राखियो दीदी। ठीक छै राखै छी दीदी। की बात मेला देखे नहीं गेलखिन है की? आय दुर्गा पूजा के कते नीक मेला लागल छै गांव में, देखे नहीं गेलखिन? हां मेला देखे जेबै नहीं, हमर बहिन आबि रहल छै, बहिनो आबि रहल छै, सब गोटा साथे जेबै मेला घुमे ला। अच्छा और नीक वाला बात है। कहले कि हिनका से एगो काज छलन। हां कोन काज? अभी तऽ जनिते छथिन दुर्गा पूजा सन के दिन है, मेला ठेला के दिन छे। आ दुर्गा पूजा के दिन छे त जाओ न दुर्गा पूजा देखेला, त हमरा घर पर किया एलियै अहाँ? वएह त बात छे दीदी, धिया पुता आंगन में आई त जनते छथिन, हिनकर दियोर जे गेलन बाहर खट से हुनका काम काज नहीं लगले, ते दुआरे हमर घर में ना बहुत दिकदारी है। और बउआ जिद करे है कि मैं मेला देख जेबो, मेला देख जेबो। हमरा पास पैसा कौड़ी नहीं छे, अगर ई जे हमरा 1000-1500 रुपया के मदद कर देथिन त बहुत नीक होइत। चारा पट्टी वाली एगो बात कहू, बुरा नहीं लगेता? कहली अहाँ के पाइयो जे देब त कथी पर देब से कहू त? अहाँ कहै छी हमर से कमाइए के नहीं दै है, हाँ त केना सधैबै, हाँ से कहू त? देखथुन भले अखन काम काज नहीं लगे हुनका, लेकिन कहियो ने कहियो तो लगते ना। जब बाहर गेल छथिन त आइ ने काइ काम काज लगबे करते, ताहि दुआरे भेजथिन पैसा त हिनकर पैसा दऽ देबन, लेकिन अखन बहुत जरूरी छे। अगर हमर बेटा के मेला देखे जाके बहुत मन छे, नहीं जे देबै पैसा ल जाके ओकरा मेला देखै ला, छोरा कनते कनते बता भऽ जेतै। छौड़ा कनते कनते तबाह भऽ जेतै। हमरा नैहरा से अपने 100 आदमी आबि रहल है, हमरा अपने खर्चा बढ़ल ये, आ कहाँ दिन एकरा हम मेला देखे ला पाइ दिए। एतऽ से दफा हो जाओ, बेरी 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 खाली पाइए लेबे ला आइतो। अगर अरे मेला ठेला के दिन में हमरा के कतऽ से पैसा देब? अगर दीही के नहीं चलता त सुनाइलखिन कैला, आँ कैला सुनलखिन एते? आइ दुआरे सुनली कि अहाँ सबक सीखू। हमर बेटा हिनकर अपने बेटा जी का छे आ से छी सदबे के औकादे नहीं है, आ जखन तखन पाइ मांगे ला आबि जाए। हमरा अपने बहिन आवे वाला है, बहनो आवे वाला, जाइ छी हम तैयारी करब। ना ना अब त टी-शर्ट पहिर लेलियै, अब मैं एते पैसा लऽ के आ खताक छन मैं साथे चलि जेबै मेला देखै ला। लेकिन अखन तक नहीं हमल में आइ एलै। आइ बुझा त कखन कहलकै बौआ तू अंगने में ल, हम पैसा के हम व्यवस्था कऽ के आबै छियौ। अच्छे देख पैसा ले ला गेलै, आनै ला गेलै कि की करे ला गेलै बुझा। अरे तुलबी मैं एते आबि के बैठल है गे मैं के गे पैसा भेलै त ला ने, चल चल जल्दी चल, तू नबका चाली पेले ना आ चल मेला। मैं नहीं बाबू ने नहीं जाए के छो मेला, नहीं जाए के छो, नहीं पैसा कौड़ी नहीं देलकै, कते कोई के दूरा गेली मांगेला, तोर बड़की चाची ने देलको, 2-3 कोई से और मंगली, कोई नहीं पैसा देला हमरा। सब कहे मेला ठेला में हमरा अपने घर में छोड़ के अहाँ के देला जाओ। तै के मिलन नहीं जेबै मेला? नहीं रे बाबू की करबी, जेकरा पास पैसा रहे ना ओकरा खातिर हर दिन मेले छे, जेकरा पास पैसा नहीं रहे है ओकरा तो नहीं, हम नहीं जेबै, नहीं जेबै। तोला बुझ गेलै, तू हमरा मेला नहीं देखबै ला ल जा, नहीं ल जेतै। जाके सुति रह जो, चुपचाप सुति रह। नहीं जितबे, नहीं जितबे, जा जा। हम कहलिए मेला जेबै, अभी मत के हमरा मेला नहीं ल जेतै, नहीं ल जेतै। कतऽ से ल जियै मेला हम, कतऽ से ल जिया? हम बाप कमा के दऽ गेल, दऽ गेल। हाँ जतऽ जाओ ततऽ जे हमरा मेला ल जा, आ नहीं ल जेबी तऽ जो, हमरा तू नहीं ठोकिया। मार दे ना हमरे, मार दे। नहीं ठोकिया तू जो। रे बेटा जिद नहीं करे है, नहीं करे के चाहिए जिद ना। चल हमला नहीं कर बेटा, चल घर में सुत। जो हमला नहीं कर, सुत रह। जो हम नहीं नहीं जो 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 कट्टी बा कहीं करे तन। हां 20 बार समझावे के पैसा कोई नहीं है, तुझे कथी जिद करना रे? नहीं छे पैसा तो कथी दीप चल मेला देखला। नहीं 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 हां जिद करे है के, जिद करे नहीं करना बच्चा, नहीं करना तू। कहाँ से जेबे, कहाँ से दियो पैसा, कहाँ से दिया? हाँ कि हमरा शौक नहीं छा कि हमार बेटा मेला देखे ला जाए, अपन बेटा के हम गाड़ी घोड़ा कीन दिया, हमरा शौक ना है। लेकिन की करबे रे बाबू, जेकरा पास पैसा रहे छे ना ओकरा खातिर हर दिन मेला जी का बीते छे, पावन त्योहार जी का बीते छे। और जेकरा घर में जेकरा पास पैसा नहीं रहे छे ओकर त पावन दिन तो लगे छे जेना घर में मातम छा गेल छे। त की करबी? नहीं कर, नहीं कर। हम नहीं मारती बेटा के, कैला तू जिद करे लगे छे कोनो बात में, कैला जिद करे लगे छे? जेबे जे जीबी गाली लेबे। बाबू रे तोहर बाबूजी पैसा कमेते ना तो हुनका कहबे हम अपन बेटा ला जेसीबी वाला गाड़ी खरीद दियो, हमर बेटा के बहुते खिलौना कीन दियो, हमर बेटा के जलेबी कीन दियो खाए ला। अखन पैसा नहीं छै, नहीं करू। हे दुर्गा मैया, कहिया हमरा सबके दिन दुनिया बदला, कहिया ई गरीबी से निकला, कहिया कहिया अपन बेटा के हर शौक अरमान पूरा कर सक, कहिया। सब दिन एहने कहते कहते अंधेरे में हमरा सबके जिंदगी बीत रहा। की करू कुछ समझ में नहीं आवे है, कुछ समझ में नहीं आवे। एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, यौ भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। सबसे सुंदर बुझियो अपन गाम, अपन घर, अपन मिथिला धाम। परदेश गेल रहिए, ओतऽ पर तेहन तेहन मशीन नहि फिटिंग भऽ गेलै हन कि ओतऽ लेबर के जरूरते नहि पड़ै छै। तें दुआरे भागल भागल परदेश या घर जा रहल यऽ। उ तऽ दोस्त महिम छलै साथमे, तऽ हुनके से कर्जा बियाम लऽ लेलियै हन, कियाकि दशहरा के टाइम है का, पूजा पाठ होतै, मेला ठेला होतै, आँय तऽ हमर घरवाली हमर बेटा केकर मुँह तकतै। बेटा मोरे जे रहा तो पैसा लेली दीदी या दिउ 350 रुपया देली, आ से अभी तक नहीं देलक हमरा पैसा। मरो की जरो की श्राद्ध करब कि पितर पच करू चाहे कुछ करू, हमरा कोने नहीं देलक हमर पैसा दू अभी के अभी। हां ये अखन कहां से यहां के पैसा दू हम, कहां से पैसा दू? अरे जत्ता से होया तत्ता से दिउ, 350 का 500 रुपया लगत अहां के। हमर बेटा तो मेला देखे खातिर अपने पेट कुनिया देने है, 1 रुपया नहीं है अपन बेटा के हम मेला में जाकर एगो कचरियो बोरी खरीद दिए। अहाँ के 350 रुपया हम कहां से दू, कहां से? अरे जत्ता से मन हो तत्ता से देबै, कहां से देबै? घर बेच के दिउ, घरारी बेच के दिउ। देखो कथि देखू या, हमरा पास तो घर घर के अलावा कुछ चाहिए नहीं। हां तो उहे बेच के दे दिया। नहीं करो, हां ते हमरा थाना बना नहीं मारो। हमर घर वाला कमाई थी ना और पैसा पठाई थी, त अहाँ के पैसा दो। ए सपना देखै छी जे घर वाला कमाए त अहाँ हमरा पैसा देबै, कहियो ना अहाँ के सपना पूरा होय वाला है। आ ये कोनो बेची रुपया लाखने अमल में चले तीने चला केना एते गाल दै छियै जे तखन छियै त बड़ा हाल लगैया। त 350 रुपया हमर दे दिया, 350 रुपया के दे देतना अमल बाबू। अभी 1000 रुपया लेम, 1 रुपया कम नहीं लेब हम। अरे 1000 रुपया ब्याज कहां गेलै ओकर? अरे 10 रुपया साइकिल में जोड़ के 1 रुपया कम नहीं लेब हम। हे भगवान, 350 रुपया के ब्याज हिनका देबन हम? हां 10 रुपया साइकिल चलै छै। कैला गरीब के, कैला गरीब के खून चूसऽ पर लागल छथि। ओहो हिनका बड़ नीक होतन। हां नहीं नहीं, हां ते बड़का घर घरारी छै, ते बड़का कोठा है के, ओइ सब मन ने भर छै से गरीब के खून चूसा देलखिन। अहाँ के जमीन जथा बेच के हम कोठा उठा लेलियै तैसे अहाँ बोलै छियै? हां फिर हमरा कथि हाथ जोड़ै छियै? जब आबै छी पैसा मांगे नै त अहाँ हाथ जोड़ लगै छियै, गोर जोड़ लगै छियै। केते बात कथि के हल्ला गुल्ला है, कथि हल्ला गुल्ला? के बाबू या लगे? हां मेडल ले बाबू एले, हम आबि गेलियै। बाबू आबि गेलै। किया झूठा कह देलही तू? आँय किया झूठा कह देलही अचानक अहाँ? हाँ हम आबि गेलहुँ परदेश से। कहली चोरा पटेल हर पैसा देम की की करा आइया के डेट अहाँ देने छलियै, दिअ हमरा पैसा। ऐ के छियै अहाँ? हल्ला किया कर रहल छियै? की बात है ये, की बात है? मैं के छी? पैसा लेबे खाली ले ले, हम के छियै ना? स्थिर रहू पहिले, हमरा परिवार से पहिले स्थिर रहू, हम पैसा दिया हम चल जाब अपन पे जाते। बौआ के मन खराब भेल रहे ना त हिनका से 350 रुपया ल के बौआ के इलाज करने रहिए। हां उ पैसा हिनका दो नहीं सकल किया के हां तब कहियो पाई करी भजलिए ने, तै दुआरे ई पैसा मांगे आयल छथिन। है त एना किया बाइ छै अहाँ? नहीं बाप रे, हमरा यहाँ जब कमा के धोयल छलैया कि हमरा यहाँ गाछ जे हिला के देन छलै पैसा, हर पैसा किया जरूरी सबके पड़ जाय है, उ चाहे राजा किया नहीं रहे। हैं हमरा नहीं के जरूरी पड़ जाय, हमने एना के मतलब कथि नहीं। आगा दुआ दे बजा के चल गाड़ी पर का ई कोन बात भेला के? अरे देबै ना, केतना दिन भे गेलै? 2 दिन के लेल छै पैसा, 2 दिन होय के। हां लिया, हां लिया 500 रुपया 300 रुपया आना है, लिया 500 रुपया लिया। अरे 1000 रुपया लेबै, केतना दिन भे गेलै? 1000 केना भ गेलन? नहीं नहीं लिया, जा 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 हां लिया लाओ। आ त मन लोग करल होतै त हम 1 रुपया जमा के त नहीं हां जाओ, अहां से जरूर पड़तै हमरा सबके। जाओ बेटा एने आदमी आदमी से यहाँ कर्जा बियाह उठाबै छी, एहन आदमी से। लेकिन एगो बात, अहाँ के त काम काज नहीं लगै छल ना, तो फिर ई पैसा, ई पैसा कहाँ से एलै अचानक? कहाँ घर के ना चलि एलियै? अरे हम त पैसा कमेला परदेश गेले रहियै, लेकिन की कहू, जाहि फैक्ट्री में 55 आदमी मजदूर खटै छलै तहाँ पर तेहन तेहन मशीन चलि गेलै हँ कि ओतऽ पर लेबर मजदूर के जरूरते नहीं पड़े है। आ जहाँ पर 100 आदमी के जरूरत पड़े तहाँ 55 आदमी धब धब के गिरे, हमरा काम दिया तऽ हमरा काम दिया, काम नहीं कतौ मिललै। की कहै छी, घुमल घुमल चलि एलहुँ हँ। 100 मजदूर के काम एकटा मशीन करे छै। हाँ, घुमल घुमल एलियै एहि दुआरे। एना में गरीब दुखिया लोग सब कहाँ जाके कमेतै, ये की करतै? या संगी साथी दोस्त महिम से कर्जा उठा के एलियै हँ। आ की करतियै, तऽ बैठल रहतियै। हाँ, जब काम नहीं लगलै तऽ दशहरा के समय है ना। अब कहली जे हमर बेटा केकर मुँह तकतै मेला ठेला में, अहाँ केकर मुँह तकब, ताहि दुआरे एलियै कर्जा उठा। मेला जाय ला बड कहने छलियै माय, मेला जेबू, मेला चल, मेला चल, लेकिन देखियौ हम माता रानी हमर बेटा के सुनि लेलखिन। आखिर कर्जो बिया लेकिन लऽ कऽ एलियै तऽ अहाँ अब हमर बेटा के पापा अपना साथे लऽ जाके मेला घुमा देतै। अब त बाबू चाचे जेबै मेला देखे ले। हाँ बाबा, अब त चिंता करे के जरूरत नहीं। वाला झूला पर झूले ला जेबे। हाँ, तोरा मेलो घुमेबौ, बढ़िया जगह टावे वाला झूलो झूलेबौ, है ना, समोसा खुएबौ, चाउमीन खिएबौ, सब कुछ खुएबौ, आ गाड़ी घोड़ा से खरीद देबौ। बाबू एगो बात कहिया। कोन बात? पाई नहीं चले ना my के पास, आ पाई गेले मांगे ले बल्कि चाची होता तो बल्कि चाची नहीं दिलके my के पाई, आ दो छटा बातें कहलके कांदा पूछा की करबी बौआ, की करबी रे? गरीब आदमी रहे ना तो लोग ओनाहिते पैसा वाली सब मजाक उड़ाबैत रहे गरीब आदमी के, बुझलही? गरीब ओनाहिते मजाक उड़ाबै दी, की करबी? दोसरा के तू रोकि देबही? बजे वाला मुँह है, बजे है। अब नून रोटी खायब, लेकिन अपना गाँव में मेहनत मजदूरी करब अहाँ। अब हम फैसला कऽ लेलहुँ हन, फैसला कऽ लेलहुँ हन कि आइ के बाद हम परदेश नहीं जायब, 2 गो पैसा कमायब लेकिन अपना घर पर रहि कऽ। ठीक छै, खाना निकालै छी हम। के बाबू रे, पापा के खाना निकालि दै छी। बौआ जा, तैयार अहाँ भऽ जाउ, अहाँके मेला जाके घुमा देब हम। हाँ तो जाइ छै, जल्दी चल, तैयार भऽ जा, तैयार हो। देखलियै दर्शक बंधु अपने सब, समय इंसान के जे है एक तरह के नहीं रहै छै। आइ अहाँके पास लक्ष्मी है तऽ काल्हि हमरो पास भऽ सकै है, लेकिन आइ तरह से गरीब के जे है अपमान नहीं करबाक चाही, ओकरा बेइज्जती नहीं करबाक चाही, ओकरा तिरस्कार नहीं करबाक चाही। रे अहाँके बगल में अड़ोस पड़ोस में एहि तरह के व्यक्ति होय, गरीब आदमी रहे तो ओकरा मदद करबाक चाही, लेकिन ओकरा अपमान नहीं करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ आदमी केलक हँ से गलती अपने सब नहीं करब भूलो कऽ।